फूल तोड़ के लाऊंगी, बाबा भोला की पूजा करूंगी। इसी के लिए बड़ी दीदी से आदेश मांगे और बड़ी दीदी ने मुझे बहुत पिटाई की स्वामी। जब भाभी सोना ने जब तुम्हें मना कर दी है, तुम्हें तो उनकी बात मानना चाहिए। जब ये रुदल सिंह उनके आज्ञा अनुसार चलता है, उनकी कही हुई बात पर मैं चलता हूँ, तो तुम्हें भी उनकी बात को मानना चाहिए। स्वामी जी, क्या घर में इतने दिन से रह रहे हो? अगर बगीचे जाने के लिए मैं चाहे तो इसमें दिक्कत क्या हुआ स्वामी जी? छाती में बड़ी बात आता हम रहबा पियबा हो नगर मोहबा में। रे रे रे, क्या बोली रे? आते कफिले बियाबा करी लैला हो बराबर बेजतिया कर चल तोर भाऊजी ना। आ पिया तानी सुनल हो मोहबा के जवान। मैं सुन रहा हूँ। तोर भाऊजी ना। भुला राजमो हवा बोलिया बोलिया बोले बोली के समान। रे हरामजादी रे, मैं अब एक पल भी राज में रहने के लिए नहीं चाहती हूँ स्वामी जी। तू राज में रहने के लिए नहीं जाती है? ना, मुझे मैं अपनी नैहर जाऊंगी स्वामी जी, इसलिए क्योंकि आपके घर में आपके घर में अगर चलती है तो बड़ी भाभी की आदेश चलती है। ऐसा जो जो कहेगी। मेरे घर में बड़े भाई साहब और भाभी सोना का राज चलता है। जो वो कहेगी वही हम दोनों को मानना होगा, क्योंकि बड़े भाई साहब पिता के समान है, भाभी सोना मां की समान। मौगी मर्दाबा में मत पढ़ा पढ़ा खिलाए दिल के गुण नहीं गए हमर नहीं कष्ट, बाल बच्चा के नहीं भाई भौजाई के बड़का कष्ट। रे पगली कहीं उतने रे भला तुम्हें क्या चीज की दिक्कत दिए हैं? कौन चीज के दिक्कत छै? हमें नहीं रहल चाहे छियै, हमरा रखते राज मोहबा में, ई राज मोहबा गधा बंटवाय लोग तब हमें रहबै, नहीं तो हमें नहीं रहबै राज में। दिन रात जाके जे जे भौजा कहते भौजाइये के बात मानैत रहते ग। रे अरे पगली कही की। देखली रे कत्ता मारलकै सही। बाप रे, जना न मलकाइन के बड़की मलकाइन मारे रहे दी बरंडा छुटी के गेले। अरे ठीक है त कहै छी। बड़की के फूल गेले आ छोटकी के सुटुई के गेले, ओकर वजनगर देह जना न मारलकै के पचकिए गेले मल। समय आज तक एते दिना से छै घर में, कहियो अपना बाल बच्चा ले सोचलकै, कहियो हमरा ले सोचलकै। दिन रात भाई भौजाई भाई भौजाई करैत रहै छै। देखक रो बड़का तऽ बेटो के नाम से रुपा जमा करबै छै, बेटियो के नाम से जमा करबै छै, आ भौजाई के छै सब हमे पहरे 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 पर रखै छै। आ तो की करै छै मर्दावा नाम पर कलंक। अरे पगली कही की रे। अरे पगली, अरे तुम्हें क्या चीज का दिक्कत हम दिए हैं? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। दिक्कत के बात नहीं छै, दिन रात रहे छै शिकार खेलैत, घर के हाल मैयो चुगन गेलै मर्दावा के। महारानी, अरे औरत जात का दिमाग बहुत छोटा होता है ना। बाप रे, औरत के तऽ तनिक दिमाग बढ़िया बात कहै छै तऽ औरत के दिमाग तनिक होइ छै। जाय कोनो भाइये भौजाई जे कहते दिन रात करैत रहते। मालिक, औरत नहीं रहतो रे, देखो के धिया पुता होबो करतो रे। मर्दबा से होते रे। रे बलो बलो के जैते रे फुसु के। स्वामी जी। महारानी जी, सुना मेरी बात को। जैसी भाभी सोना कहती है उसकी बात को मानो, मिलजुल कर रहो, यही मैं तुमसे कहता हूँ। नहीं स्वामी जी, मैं बड़ी दीदी के साथ मिलजुल के अब नहीं रह सकती हूँ। अगर इस राज मोहबा में मुझे रखिएगा तो राज मोहबा को बंटवारा करा लीजिए स्वामी जी। हराम जादी कहीं की, दोबारा तेरे दीवार से निकला ये राज बंटवारा करने के लिए, मैं मार बिजली को रस में तेरे बदन फाड़ दूंगा। आहो आखिर जाना रहते पियाबा हो आखिर हो परानना। मौगी सीख लेने छै छुछिया के मारते नहीं भौजाई के बात। आते मोहब्बत बारे आले भाई हो कराय आहो यमुना बतासा हो तई जो उलबास। आधा तो राज स्वामी ले मई हो बताई अब ना बर्दाश्त हो तई जो उलबास। मार दे तो मार दे तो मारे आज सुनो बात हमार, मानो बचन रे जरूर। सुनो, दिन रात भाई भौजाई करे छै। तोरा भाई के तोहर माय जन्म देलकै रे, तोरा के जो सो उठाय के ले आयल। हराम जादी, मार दे मार दे, मर गेलियै तऽ मर जाइ छै। तो के मौगी के फंसा। इसको समझाओ, समझाओ इसको। मालिक, अब नहीं मारो, ठंडा के टाइम छै। समझाओ इसको। मलिकाइन मार नहीं खा, जेना न मारलकन तोहर बरंडा के कारा तोड़ देतो, एना नहीं। अभगिया परलोभिया छे परलोभिया। एक बच्चा से भौजा के कमा कमा देलकै, मौगी छुछिया छे निमक पढ़ा के खिलैले। हमर बात कहाँ से बुझतै मनसा मर्दाबा, जे जे भौजा के ते ओकरे सबक सबक सुनते गई। एते माया छै तऽ भौजाइये लए के रहतै, हम अपन लहरा जाइ छियै। अरे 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 अरे।